करंट लागि गेलू घर में सार बेटिया। लैली कत धरा गेलै छोड़ दिया है। एको मिनट लेट होतू तऽ पठैया अपना बाप के। या हेलो तर उठू, पाँच सात रंग के तरकारी लऽ ले आ 1 किलो सतुआ लऽ ले, भर भर घोर के पीबै। सतुआ पिए सर, कतबो तोरा घोरि के चीनी घोरि के पिया देबू तैयो नहीं तू फूल वाला छै कनिको। बड़ू एना कर, बोल बेटा आनि देबो, मोटा जेबे कनी। कथी बोल बेटा? हाँ। बोल आ बेटा। यो भाई, इडली आनि देबो खाइ। ये कथी कथी इडली कोना मजाक कर छी? ये हमरा कथू नहीं चाहिए, हमरा सतुआ मात्र चाही। हाँ हाँ हाँ, सतुए तोरा मुंह में कोचबो। देखी तो ये ये सब रंग के तरकारी लेबे करब, सतुआ मुंह में कोचब त एहन कोनो चिकन सामान के छी आनि देब त पिताइए जाइत रहो। एक्शन। तोरी के तो मचान बना देने हैं। ओ बढ़िया रोड के विकास करी। कतऽ जाब हम बाजार करे? दुनिया भर के तरकारी तऽ सारिये लए लटकल है। तोरी के, कभी हम अपना बहू के बच्चे बच्चे घिउरा कीन दिलिए, सस्ता पर लिए। हमरा बुझाई कोई नहीं। कत चिकन हाँ सर या दैया, ई क्या है? कथी कथी कर छ? नहीं कथो। कथी करायल छल? कहै छै नहीं कथो। हम बुझि गेली, घिउरा तोरा आयल छली। जोन जोन अपन काम करना। तऽ जाना जाना। कथी करै छी आ नहीं करै? कथी करै छी? हमरा अब या पकड़ या ना कनी, या ना या ना। चार बेटी बड़ खच्चर है, बड़ी मिस्टेक से पैदा भ गेल है। ये बुझा सकते हम कथी करै छियै नहीं करै छियै। सार के आँखि बंद आदमी बगाइत कऽ देबै हम। ओहि पार से जाइ छी, बहुते लटकल छै। आंटी ये आंटी, चल चल चल। कतऽ जाइ छी ओनिया छी? एने हम एगो बात कहै छी। कथी कहै छी? हे, अहाँके घिउरा तोरी हबे देवाल पर के? के ये? अर्जुन। हम पुछले कत कर छी ही, हम घूमै छी हम आ झोरा लेने छल एते टाकिया तोड़ तोड़ के धरे छल। क्यों माय के झोरा में तोड़ तोड़ के धरे छलिया? हाँ यै। चलू तखन कहिया हमरा बाप से भेंट कराबै छी आइ। रे अर्जुनमा छै रे, आइ रे खाली घिउरा उठा के आनि देलियै, दिन रात घिउरे खातै। तऽ कथी खेबै, खस्सी मुर्गा? रे हम खसी मुर्गा कहलियो आनि देला कि रंग बिरंग के तरकारी ने बाजार में चलैया। दू भाई एके रंग के सब जगह चले, सब घिउरे बेचे चले, अभी घिउरे के सीजन है। रे रे परोर होतै, कदीमा होतै, मारे रंग के और वो द्वारे हम कहत रहै छी सार हमरा कतौ नहीं पठा, कह देली तैयो नहीं, का नहीं कह देली तैयो नहीं। देखी ना चिकरे ही केना नीक बात अहाँके ला नीक लगैया। सार बेटी गेले कि नहीं गेले? नहीं जाइ छी तैयो बात कहै छै, जाइ छी तैयो बात कहै छै। है छोड़ दो एकरा, नहीं कथू कहो तब ने 2 दिन से घुघनी खा छै, चटै छै घिउरे एकरा। तोरा दियौ। सब के करनी से ले। हम नहीं खाबे। ले गेले। ना ले गेले करै छै। कोन ना तो चल। घिउरा के सब्जी बना के देखो, खाली ठूसिया मुंह में पैसा लेके गेले, ये सब पैसा होते खा लेने, ठूस लेने मुंह हम में। खा लेली हम। त के? हम खा लेली हम घिउरा, तोर बाऊ किन के आनि देलकुआ। कते के होते उ घिउरा? 30 रुपया के, बेसी से 50 रुपया के क्या रो कते के? सात बेटी गेले कि नहीं गेले? 95 रुपया के है। 95 रुपया के? देखियो ये माय झूठ कते बाजी है। क किलो हो? 4 किलो में 400 ग्राम कम। रे कैला झूठ बजै छै, 2 किलो घिउरा हो। भैया 3 3.5 किलो। चुप। जो घर में जो। सब ढौआ चटनी। जो घर में। सब ढौआ। घर में जो, दिमाग खराब कर देने है सार बेटी। एक तो मुर्गी गिरा देल के मटर गिरबे नहीं कैलिए, मटर लेखा मुंह कर देती हम। कहाँ है कोई यार? अब तो देखी ना, आ या तो देखिए, वा तो देखिए। गई my गई, आ ये चार पांच को छली आहे तो लटकल। अरे में छले कते ये बुझाइ भीतर चले भीतर भीतर जाउ ना बोले भीतरियो में यार ये सब खुले छेद रहबे। देने है क्या लखवा वाला अर्जुन छलिए हाँ झूठ तो नहीं बाजी छमकी अहाँ झूठ नहीं बाजै छी हम सच कहै छी अतबे पतब रहू अहाँ हमरा गेट ले रहू आ ओकरा बेसत्तर कऽ के नहीं तऽ फेर कथी ले सुरार जे पूरा लेने ओकर बाप मतलब पानि देले छल हमरा राति में आ कि रोपि देले छल कि दबाई धऽ आय से तऽ बुझै छी ई सब तऽ कथू नहीं कइले लत्ती में तब केना के पूरा बतिया बतिया हवा सुरार लेने देखियौ तऽ पूरा लत्ती हमर हवा उजाड़ पुजाड़ देने घिउरा के तोड़ लेने हवा छोड़ दी कहाँ कनिया कते घिउरा छौ बेचबा कथी बेचबा घिउरा हमारी तऽ से कपार फोड़ देबै हम घिउरा बेचिए जाबे सुरार पूरा ले लगा तखनी मोतिया बिन छलै के धऽ लेने देख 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 हे हे हम सुरेर लेलियो आब जे सुर लको के तकरा पर खोखिएबा के हमरा पर कला खोखिए छै हाँ तो अखनी हमरा पीत लहर रहले अखनी हमरा सोधा से चल जाम त मुंह नोच लेबै देख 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 हे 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 कै रुपैया देबो बेचे वाला छै त दाना 2 किलो हाँ तो घिउरो रहती तब बेचबे की कथी आय अपने बेच लो लत्ती लेबै त ला जा ले 1000 रुपैया हे ओइ लत्ती लगा कथी चाटब हम चाटब नहीं त गाटब नहीं करी हबा से क्या कई गो घिउरा देखाय हबा से त नहीं दिखाई है नहीं देखाय है आय हे त ठीक है जाजी बाजारे में ल लेबे हाँ तो जा थे ल ले त कथी रहबे नहीं छियै हम तेल लै छियै कमाइ चलो अखनी हमरा हबा पीत लहर अखन त तोरे हम देब नहीं पहिले यम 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 खाई पहिले हां छोड़बै कहाँ हम? कथी है खाइ छी पी छी आर अगराइ छी कतऽ के छलै ना बदल खसवा खा छी पी छी आराम करै छी आय कथी होइल केना आती उठल हौ हमरा अथी उठल है घिउरा रति अते मुश्किल से पालने छलिया फरे छल गा बचे दे छै तब सुरै लेलगा लखवा वाला सब टाटी वाला सब स्थिर स्थिर रहो घिउरा ला मार नहीं कर खा के भऽ जेबे तू खा करी भऽ जेबे मार मार जहाँ दाम है दाम में नहीं सब लगा देबे लेकिन मार करबे तोरा आँख में लखवा मार देने छलो कि गोर में कोड़ी फूट गेल छलो से तू नहीं खार भो सकलिए गेतला हां अथी के हमरा तो 10 20 हजार के नौकरी देने छै जे हम ओइ घिउरा ला खड़ा रहबो गा बेचबै त 50,000 कमा लेबै रे बजट खसुआ तो ते हमरा लत्ती हबा त जो ना जोर जनकपुर से चार गो अथी कथी कहै छै बाउंसर मंगा लिए जो ना मंगेबै मंगेबै रुक उहे घिउरा बेच कर नहीं घर पीट ले जा तो तू फेर कहिए हमरा चल गे चल ना के पूरा नचल? बना के खा लेतै खा लेब के नचल तू है अर्जुन माँ अर्जुन माँ के देखलिए तू ई देख हम देखलियै अपना आँखि सँ एकर बात नहीं करने एकर बात कैला नहीं कर तोहर बात तोहर बात करिया आय कोई फटा देखल के तब ने कहिया मोर के जो ना ओ दुकान ले बैठल मोगी ना जो या या खाना सार बेटी कटेबे तू कहियो कटेबे घिउरा ला रे जाइ छी खाना कथी बनत दै छी बजबो करे या कथी है के माय के की दिया दीदिया है कलौ ना कर तो सनका लेखल हाय अहाँ चुप रहू हमरा दबा का घिउरा के नोच लगा के नोच लगा आय घिउरा हां घिउरा के नोच लेलक अही के साय के गए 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 कथी गए गए कथी के देखलक वो ऊ तू कथी देख लिया गए हम देखलियै या घर तलाश कर रहे आंटी घिउरा तोरे देख लिया हाँ तऽ कथी ए घर तलाश गई ये गई गई माँ गई ये छमकी हाथ का घिउरा हमरा घरे आयल है आयल है हाँ लेकिन ई कहै छल हम बाजार से लेली हमर घर वाला बुझलियै हाँ त बाजार से ले त कता कथी कहिए पताल से ले लिया बजा कते घिउरा ही देखी ई घिउरा एहन घिउरा बाजार में मिली है एहन बतिया घिउरा कौन बाजार में के के तोहर भाव बेची हो कि तोहर भाव बेची कि तोहर मताई बेची ये ये वाला कैला करै छी बतिया घिउरा बाजार में कोनो नहीं रहै से ई बतिया घिउरा तो तोड़ ले लगा आ तोरा जब बाल बच्चा हो तो तब मसूर जब तो वहने में तब बड़का हो कि तो तोड़ ते ले लीला जा लाज ले घलवा एहन घिउरा तो तोड़ ले लिया तोरा घर में मसर दिया भीड़ मसर दिया ये भऽ गेलै शांत हो कते रुपया घिउरा अहाँके कहू 1 लाख के है 1 लाख के किलो हम बेचे छी ला बढ़ावा तोर बाव देखने हो 1 लाख गए रिकॉर्ड फुटा एक करोड़ के है तोहर बाव देखने हो घिउरा तोहर बाव को लती रोपने हां कहियो रेक डक कइने छलती क्या तोर बाव कहने हो नहीं कइने है तो अपनी हनन घिउरा हवा हैं लखवा वाला टुनकी वाला मजर खसवा कार नहीं पर सब गाय एक सबक नहीं बात होते हे कन्या घिउरा लाला गोर लगे चुप चुप से ये ओहो के शरम नहीं होया एते बच्चा घिउरा देखी तो कते एते ते घिउरा होती ये तऽ हमर माय के केना शरम लगतै उ लेल के कोट फुटा चोरा के देखबे ना कैले तो हम खानदान कहि के चुप चुप घिउरा घिउरा जाओ दीदी जाओ कहला जाओ दीदी जाओ गलती का जाओ दीदी जाओ का कहै छी हमारा घर के बने उखाड़ के जाए बने रे सबके मुंह काट फोड़ के जाए बनियारी त बात तो दूर के है घिउरे वाला बात है कि ना अच्छा हो ना जाओ ना कोनो बात नहीं घिउरा से तरकारी वाला बात है जाओ कोन फूट तरकारी वाला बात है कह देना पानी धइए दिया एक दिन मंगबो कहली 50 रुपया दवाई लागी कर्जा से नहीं देला है कही ना ए भाई धरे भी नहीं आता निर्लज्जा निर्लज्ज धए पानी धए त एक हम खाइला हमरा घर के लोग मर गेला बा आइ दिन से हमरा घिरा में कोई भीड़ ले सीधा दुर्गा माई के भोग दबाओ काली माई के भोग दबाओ से बात बुझ ले आ ये घिउरा के 1 करोड़ दाम लगाबो बाप के तीर पर जा ना हो तो जो ना जो ना गई दैया गई घिउरा गए यानी तू हम चोरी पागल बन गेली हम हम चोरा के थोड़ी ले लिए से तो कथी कथी देखा के बिना सेती में फंस गया सार बेटी हमरा देखी देखी केना हाँ। मौगी भाग के घोली है आ तू मर्दा भाग के फंसबै छी हाँ। हैं? हम नहीं फंसबै छी हम ओकरा ढलेल कहै छियै मूर्ख कहै छियै बाजार में जेबे करती बेचा आ हम अपने से तोड़ के लऽ एली आ ढौआ लऽ लेती तऽ नहीं होतै तो दऽ देती ढौआ तऽ कैला नहि लेलको ढौआ कहै छी ने सार के बेटी पागल है ओ है पागल के तो पागल छै तब हमे घर से ही भागल देखी ए बाप रे बाप रे कैला हमरा दिमाग खराब कर घर में आके कते गरिया देलको कते जोर से धक्कल देलको मान आज दिन से कान पकड़ ले ला हमर सतुआ एना कर एक पैकेट सतुआ लगैया से सब पैसा बिरहा देलको बाजार में। मारला मारला कहिया सुधारबे की जाने गेली चोरी धंधा के हट कोई आम मार मार के में तो कोई आम तो कोई लताम तो कोई कटहर आई घिउरा लगी झगड़ा करल मौगी रुक तोरा ओ, ग्लूकोज जा खसुआ चढ़ाबै कहीं छी के। देह में हाँ तब फेर केकरो लग गेले त तोरा पाती ले पाती जेबै हम रूम में जाइ पिट्ठी नहीं अब चौरा का आउ त तेने छी बुढ़िया कन कहिया आपने जा बाजार त नहीं जाइबे छोरा के बल पठो आप नहीं जाते में ओकरा त कैला वो किया छै कैला की आइ छै खा ना या कटहर जाइ छी हम अपने लाब देखै छी ढौआ